राधे राधे। जेना ब्रजमे भगवान श्री राधा कृष्ण नौका विहार लीला करै छथिन, झूलन विहार करै छथिन, यमुना तटपर जल क्रीड़ा करै छथिन, ओनाहिए हमर महाप्रभु जे छथिन से नवद्वीपमे गंगा किनारपर जल क्रीड़ा करै छथिन। गदाधर प्रभु सङ्गे, नित्यानन्द प्रभु सङ्गे नौका विहार करै छथिन। गंगाके किनार पर फूल से बनल झूला, सुन्दर झूला विहार करै छथिन। आओर महाप्रभु जे छथिन से तैराकीमे बहुत अव्वलके छथिन, बहुत सुन्दर तैराकी करै छथिन। तऽ एक दिन शान्तिपुर जेनाइ छलनि तऽ नित्यानन्द प्रभु आओर गौर महाप्रभु दुनू गोटे जा रहल छलखिन। कनि दूर तऽ चललथि, ओहिके बाद गंगामे कूदि गेलथि आओर गंगेमे दुनू गोटे तैरैत तैरैत शान्तिपुर पहुँच गेलथि। आइ गंगा मैयाके अपन सौभाग्य छनि, ओ हर हमेशा सोचै छलखिन यमुना मैयाके, यमुनाके कतेक भाग्य छनि कि भगवान कृष्ण लीला करै छथिन। आइ गंगाके भाग्य पूर्ण भेलनि हन। भगवान जे छथिन, भक्तवत्सल भगवान जे छथिन, सबके मनोकामना पूरा करै छथिन। जय जय श्री राधे।